मिथिला जतऽ सतत जे छै से मधुर सम्बन्ध लए मानल जानल जाइ छलै आओर हमेशा एतऽ मानल जाइ छलै जे एतऽ शान्त प्रिय लोक रहै छथि आओर एतुका जे सम्बन्ध छै से बड़ा मधुर रहैत छै। लेकिन किछु दिनसँ आओर किछु सालसँ जे छै लगभग हमसभ जतेक ठामसँ हमरा सबके फोन आबैए तऽ कतहु सासुरमे किछु भऽ जाइत छनि, कतहु जमीनी विवाद, तऽ लगभग एहि तरहके जे चीज छै से हमेशा हमरा सबके देखऽ लए भेटैए। हमरा सब एखन दरभंगा जिलाके बहेड़ी प्रखण्डके दोहट नारायण गाँवमे छी आओर 3-4 दिन पहिले जे छै से एकटा घटना होइत छै। एकटा जमाय जे छै अपन साउसके गला काटि कऽ हत्या कऽ दै छथि। आब एकर कारण की छलैए से तऽ ओ जे जमाय छथिन हुनका सङ्गे जे पुत्रीके विवाह भेल रहनि 5-6 साल पहिले हिनकर विवाह भेल छनि, सुधा कुमारी नाम छनि आओर विकास कुमारसँ हिनकर बियाह होइत छनि। तऽ हम हिनकासँ जानब जे केना की सम्बन्ध रहलै, अहाँके जे बियाह भेलै ताहिके बादसँ की दिक्कत भेलै। बात आबि रहल छै कि दहेजके। 12/3/2018के हमर शादी भेल रहै। ताहिके बाद एक साल बहुत अच्छासँ फैमिली सब अच्छा सब रहै छलखुन रहए। एक साल रहलाके बाद ओहिके बाद माँ ओसब सब परिवार कहऽ लागलखिन कि तू अपना पप्पासँ 5 लाख रुपैआ माँग कऽ कऽ घरपर एतऽ लऽ कऽ आबैके लेल। तऽ हम तब समझलियै कि हमर पप्पा आर तऽ ओतेक अथी नहि छथिन से हमर पप्पा दऽ पयथिन। ताहिके बाद ओहिके चक्करमे हम 2 महीना 1 महीना छोड़ैत गेलियै। ताहिके बाद हमरा साथ बहुत मारपीट गाली गजौन बहुत रङ्गके विवाद हुअ लागलै। ओ भेलाके बाद एक ताहिके बाद फेर हम बर्दाश्त करैत गेलियै। ताहिके बाद 1 महीनाके बाद फेर बहुत मारपीट, दहेज नहि लाबैके खातिर बहुत मारपीट, नङ्गा कऽ कऽ फोटो, तऽ बहुत हमरा मम्मी पप्पा सबके धमकी दैत रहै छलखिन। ओना होइत होइत ताहिके बाद 1 साल बितलै तऽ हमर एगो लड़कीके एगो पुत्री सृष्टि कुमारीके जन्म देलियै। ताहिके बाद ओहिके उपरान्त तब 1 साल भेलै तऽ हमे अपना ओतऽ विवाद होइते रहलै। तब तक मारपीट गाली गजौन फोटो उटो वायरल ईसब होइते रहलै। ताहिके बाद ओतऽसँ हमे 1 सालके बाद एतऽ हमे पढ़ै लए बघौनी चौकपर जाय लागलियै। कथीके पढ़ाइ कर? सी टी ई टी के तैयारी करैके लेल। ताहिके बाद सी टी ई टी के तैयारी करैके लेल हम जब बहेड़ी जाय लागलियै तऽ ओतऽसँ तबपर भी ई वाद विवाद होइते रहलै। तऽ मारपीट गाली गजौन जे हुअ लागलै तऽ ओहिके बाद हमे एक बेर एतऽ चलि एलियै रहए। अयलाके बाद ताहिके बाद फेर ओ वाद विवाद होइते रहलै। ओहिके बाद अहाँ एतऽ आबि कऽ रहऽ लगलियै, पर अहाँके पति द्वारा जे अहाँके माँके हत्या कयल गेलनि से केना भेलै? अहाँ एतै बता रहियै? रहल छी ने। ताहिके बाद ओतऽसँ हम पढ़ै लए फेर पैर दाढ़ी पकड़ि कऽ पढ़ै लए हम बहेड़ी एलियै। ओतऽसँ तब हम एतऽ एलहुँ। एतऽ एलहुँ जब ओहि दिना हत्या भेलै हन तऽ हमे आओर हमर मम्मी, हमर मम्मी छलखिन, भाभी छलै, हमर छोटा भाय छलै, हमर भाय, हमर बहिन, बड़का बहिन, बड़ी बहिन जे छै तकर एगो लड़का छलै, हमर दादाजी छलै। साँझमे खाना उना बनलै। ताहिके बाद खाना उना बनलाके बाद हमर दादाजी एतऽ आबिकऽ सुति रहलखिन। हमे पाँचो आदमी ओहि रूममे सुतल छलियै रहए। जब 12 बजलै तऽ हमर मम्मी उठलखिन, बाथरूम उथरूम गेलखिन, हमरासँ पुछलखिन बुचिया टाइम कतेक भेलौ? तऽ हम कहलियै एखन 12 बजलै हन, सुति रहतू। कहलकै 1 घण्टाके बाद तू आर पढ़ै लए उठि जइहेँ। से नहि रातिए पढ़ै छी नहि दिने पढ़ै छी। तऽ 1:10 भेलै तऽ हमर नीन्द खुलि गेलै। नीन्द खुलि गेलै, हमर माँ सब आदमी ओहि घरमे सुतल छलखिन रहए। नीन्द खुललै तऽ हम अपना छोटका भायके उठेलियै, हम अपना भाभीके उठेलियै। अपना भाभीके उठेलियै तऽ हमर भाभी ओहिके बगलवला रूममे पढ़ै लए गेलखुन आओर हमे आओर हमर भाय दुनू एहि रूममे एलियै पढ़ै लए। हमर भाभी ताहिके बाद कनी कालके बाद पढ़िते पढ़िते अकेले छलखिन, सुति रहलखिन, सुता गेलखिन। आ एहि रूममे एलियै तऽ पंखा चालू केलियै तऽ हमर भाइयो सुता गेलखिन आ हमे रूम गेट दिस नहि घुमि कऽ एन्ने घुमि कऽ पढ़ि रहल छलियै तऽ हमरो कनिको नीन्द आबै छलै रहए। ताहिके बाद 1:40 आरमे तखन देखलियै नीन्द लागै छलै रहए। ताहिके बाद जे कनी कालके बाद दू लगभग 2 बजै छलै रहए तऽ हमे हमर भाभीके गेट एन्नेसँ बन्द कऽ देने। हमर भाभी सुति रहलखिन अन्दर। हमर गेट जब बन्द करै छलखिन रहए पूरा बन्द कऽ देलखिन। हम पाछे जब घुमलियै हन तऽ हमर गेट तऽ बन्द नहि छलै, हल्का खुलल छलै। खुलल छलै तऽ हम एना कऽ पीछे घुमलियै हन तऽ देखलियै विकास कुमारके चेहरा। विकास कुमारके चेहरा देखलियै तऽ गेट एन्नेसँ धोती लऽ कऽ बान्हि देलखिन, गेटो लगा देलखिन। ताहिके बाद गेट लगेलाके बाद हम खूब पिटलियै, केबाड़ पिटलियै, अपना भायके उठेलियै। ओन्ने हमर भाभी गेट पीटै छलखिन, एन्ने हमे आर गेट पीटै छलियै, लेकिन ओहिके कोइ सुनवाइ नहि। हमर बाबाके ओतऽ तार एतऽ तारके जे पेड़ रहै तऽ ओहिपर ठनका गिरल रहै तऽ हमर दादाजी नहि सुनै छथिन, नजदीकोमे बजै छियै तऽ नहि सुनै छथिन। ओतेक हल्ला केलियै, ताहिके बाद 4 बजे तक हम हल्ला करिते रहि गेलियै। ताहिके बाद जे 4 बजे हमर बाबाजी गेलखिन एतऽसँ दादाजी तऽ गेलखिन, तऽ डायरेक्ट ओतऽ हमर जे घरमे हमर भाभी छलखिन से घर पहिले खोललखिन। खोललखिन तऽ ओहि घरमे चिकस लेलकै, गायके छिटै लए अयलै तऽ हमर भाभी निकलि कऽ अयलै। हमर भाभी तैयो ओहि रूम नहि गेलै, हमर मम्मीवला रूम। ताहिके ओहि रूम नहि गेलै तऽ हमरा फेर हमर गेट खोललकै। हम कहलियै, अहाँ सब ई किया बन्द केलियै रहए? तऽ तखनसँ हल्ला करैत रहौ तऽ किया नहि सुनैत रहियै? तऽ कहै, हम नहि सुनलियै। तऽ गेट खोललियै तऽ हम कहलियै, मम्मीके पहिले उठबू आओर गोलूके उठबू ओहि घरसँ। तऽ हम गेटसँ निकलली आ एतहिसँ हम हल्ला करिते गोलू गोलू करैत 2-3 बेर गोलू गोलू केलियै। तऽ ताहिके बाद हमर गोलू उठि कऽ एलखिन बाहरमे आ बौआ एलखिन। तऽ हम कहलियै, बौआ, नानी कहाँ उठि कऽ एखन तक एलौ हन? तऽ कहै छलखिन कि हम एखन नहि देखलियै हन, बच्चा नींदेमे छलै। तऽ हम फेर मम्मी मम्मी करिते हमे घर गेलियै। घर गेलियै तऽ देखलियै हमरा माँके हत्या कऽ कऽ चलि गेल छलखिन तब तक। कहलियै तऽ मने माँ खतम भऽ गेल? हँ, भिनसरमे हम 4 बजे गेलियै रूम तऽ देखलियै हमरा माँके हत्या कऽ कऽ पूरा खतम, पूरा ब्लड उलड पूरा अथी भऽ गेल, पूरा हत्या कऽ देने रहै। हिनकर भाय सेहो छथिन, जिनकर अपहरण जे छै से हुनका परिवार द्वारा, हिनकर सासुरके परिवार द्वारा कयल गेल रहनि। हिनको से बात करब। अहाँके केना, कए दिन तक रखने रहथि पकड़ि? हमरा 3 दिन तक रखने छलखिन। कते दिन पहिलेके घटना छै? 2 महीना पहिलेके घटना छियै। कतऽसँ अहाँके उठेने रहथि? लोहाजनपुर लगनसँ उठेने छलखिन। थानामे रिपोर्ट सेहो भेल रहै? हँ, थानामे रिपोर्ट भेल छल। फेर अहाँके छोड़लथि केना? ओ राधा किशुन जब मतलब ओकरा जे अथी पकड़ि कऽ अन्दर केलखिन तऽ उएह ओतऽ फोन केलखिन, तऽ ओकरे आदमी गेलै रहए, तऽ ओतऽसँ हमरा छोड़ा कऽ लेलकै। तकर बाद हम थानापर एलियै। तकर बाद हम मम्मीके फोन केलियै, पप्पाके फोन केलियै, तऽ पप्पा मम्मी पप्पा गेलखिन थानापर, भैयो गेलखिन रहए। तकर बाद ओतऽ कम्प्रोमाइज कऽ लेलखिन। कहलकै, कुटुमे तऽ छियै, कम्प्रोमाइज कऽ लै छियै। ताहिके बाद अहाँके छोड़ि देल गेल, घर आबि गेलियै? हँ। देख सकै छी अपना सब जे एहन बहुत रास केस जे छै, हजारोके तादादमे एहन केस छै जे सासुरमे दहेज दुआरे तऽ कोनो आओर कारण दुआरे, आओर कारण दुआरे जे छै से पुतोहुके एहि तरहसँ परेशान कयल जाइ छै। आओर तकर अंजाम की होइ छै? दूटा परिवारके जे रेशा रेशी छै ताहिमे जे ककरो जान चलि जाइ छनि। आओर जिनकर मृत्यु भेलनि हँ, तिनकर जे हसबैंड छथिन, पति, ओ हमरा सब सङ्गे छथि। हुनकासँ बात करब, केना भेलै, अहाँ सबके कखन बुझलियै? रामस्वरूप मण्डल, हम चेन्नईमे रहै छी। हमरा सुबह 6 बजे मालूम भेलै बात। भोरमे 6 बजे? 6 बजेमे। तऽ की मने हमर बचबा फोन केलक तऽ हमरा मालूम भेल। अहाँके बचबा फोन केलथि तऽ हमरा मालूम भेल। एकटा जमाय द्वारा जे छै से हत्या कयल गेलनि हँ, आओर एकटा आओर जमाय हुनकर हमरा सब सङ्गे छथि, जिनकर जिनका पर हमला सेहो भेल रहनि। तऽ हम पुछबनि जे अहूँ पर कहलियै हमला भेल रहए, हमरो तऽ पर की भेल मने रहए। ओहि परिवार की एहने छलै? हँ, पहिलेसँ जे छै से एहने छै। गाँवके आदमीसँ मालूम पड़ै छै जे एहने छै। तैँ लऽ कऽ हमरा ऊपर चक्कू लऽ कऽ हमला केलकै रहए। तऽ हमरा सब जे छै से लोक आर कहलकै जे ई बदमाश परिवार छै, अहाँ जे छै से हिनकासँ कम्प्रोमाइज कऽ लिअ। हम केस कयने रहियै। कहलखिन जे कम्प्रोमाइज कऽ लिअ आ नहि करबै तऽ आओर आगे परेशानी हैत, किएक तऽ हम परदेशमे रहै छियनि, हमर मम्मी पापा गुजरि चुकल छनि, परिवार हमर अकेला रहै छै गाँवमे। आओर ओहिसँ पहिले जे छै हमरा मालूम भेल जे छै से गाँवमे साजिश कऽ रहल छलै। ई हमरा मालूम भेल तऽ हम सतर्क भऽ गेल रही, बुझलियै? ताहिके बाद कॉम्प्रोमाइज भऽ गेल? हँ, कम्प्रोमाइज आओर सरपञ्च आओर समाज द्वारा जे छै से हमरा बॉन्ड पेपर बना देलखिन रहए। अहाँके एहि घटनाके कहिया पता चलल? हमरा एहि घटनाके तऽ जे छै से हमरा जे छै हम गेली जे छै से हम सुबह 5:30 बजे हम उठली, हम गेलियनि जे छै बाध दिसन घुमय लए, तऽ एतऽ जे छै से 5:45 बजे आर हमरा जे फोन केलखिन घरपर सँ जे एना एना मम्मी जे छै से मरि गेलखिन। हमरा ई नहि पता चललै जे मतलब जे छै हत्या कऽ देलखिन। हम कहलियै जे छै साँझेमे बतियेलखिन हन आ एना केना मरि गेलखिन जे छै से। तकर बाद जे छै हम अयलियै जे छै से आब जेनाहिते बच्चा आर सुतल रहै, हम जे छै हुनका आरके लेलियै बच्चा आरके, आ तकर बाद जे छै हम एतऽ अयलियै हन तऽ हिनका देखै छियै जे छै एकदम खून तून गिरल आ हिनका गलामे धऽ कऽ चक्कू भोकने। हँ। तहन पता चललै? तहन हमरा पता चलल जे छै से। तऽ अहाँ सब चिल्ला चिल्लीके कोनो आवाज नहि सुनलियै ओते काल जे अहाँके माँ सङ्गे? ओते हमरा माँ, हमर माँ सुतल छलखिन रहए, नीन्दमे सुतल छलखिन रहए। ए दू आदमी रहिते रहए तऽ हमरा माँके हत्या नहि होइत रहए। दू आदमी हमर माँ अपनेसँ मारि लेथिन रहए, लेकिन ई 4-5 आदमीसँ गेलखिन हन रूम आ सुतलेमे सीधे मुँह चापि देलखिन। ताहि दुआरे हमे आर नहि बुझि पेलियै। कोनो आवाज नहि एलै? नहि, कोनो आवाज नहि एलै। पुलिस प्रशासन द्वारा कोनो गिरफ्तारी भेलै ओकर परिवार? कोई गिरफ्तारी नहीं। यहाँ यहाँ तक कि यहाँ के जो इस पंचायत का जो मुखिया है वो भी अभी तक यहाँ तक नहीं आया। एहिठाम नहि एलखिन हन। एहि 5 दिन इस घटनाके भऽ गेलै, लेकिन एहि पंचायतके जे मुखिया छथिन सेहो अखन तक नहि एलखिन। कोनो गिरफ्तारी ओकर? हुनका लड़का एक रोज आयल छलखिन। प्रशासन द्वारा कोनो गिरफ्तारी नहि? अखन कोनो गिरफ्तारी नहि भेलै। कए गोटे के नाम देने छै? नामजद कए गोटे छै? क्या क्या गोटे के नाम छै? 7-8 आदमी के नाम छै, 7 आदमी। हँ। एको गोटा के गिरफ्तारी नहि भेलै? नहि। सब की फरार छथिन घर से? सब घर छोड़ि कऽ फरार छथिन, बाहरो वाला फिरार छथिन, आ एतऽ बगलमे रामनाथ छथिन, हुनकरो घरसँ पूरा फिरार छै। सुनलियै अपने सब। आओर एहन तरहक बहुत रास केस छै जे आबै छै, आओर ई बिहारमे तऽ लगभग बहुत एहन केस छै जे ई भऽ रहल छै। पुतोहुके बन जखन अपन घर आनै छथिन तऽ बहुत बहुत सासुरमे जे छै एहि तरहके मेन्टेलिटी भऽ जाइ छै जे ई आब हमर सबके जे छै सम्पत्ति भऽ गेलथि, हिनका सङ्गे चाहे जेहन दुर्व्यवहार करियौन तहिना रहऽ पड़तनि। आओर कन्यादान मतलब बेटीके बिसरि जेनाइ या पूरा दान दऽ देनाइ बुझै छथिन। तऽ एहि तरहक जे मानसिकता छै से बदलऽके बहुत जरूरी छै। आओर ई दहेजके केस जे छै, बहुत रास संस्था सेहो चलि रहल अइ, बहुत रास एहन चीज चलि रहल छै जे दहेज मुक्त बिहारके बिहारके मुख्यमंत्री द्वारा सेहो बहुत रास एहन योजना चलायल जा रहल छै, लेकिन तकर असर कतऽ छै? अगर एहि तरहक हत्याके अंजाम एखनो दहेज द्वारे देल जाइ छै, जमाय द्वारा साउसके मारि देल जाइ छनि, तऽ आखिर ओतेक रास योजना कतऽ काज कऽ रहल छै?